हेलो गाइस, केहन छी अहाँ सब। सबसे पहले तो welcome to my blog Ishika Maithili blog. स्वागत है अहाँ सबके। नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटा के। ई महानुभाव के सबसे पहले देख लिया, आराम से सुतल है। और एक बेर अहाँ सब कह दियो कि हम ई ब्लू ड्रेस में केहन लागि रहल छी, कमेंट में जरूर कहब हम केहन लगै छी। और ई सजावट, ई तैयारीपन मतलब किछु चीज़के लागी है जेकि हम जा रहल छी एकटा कवर वीडियो करला जानकी मंदिर के प्रांगण में, तऽ ओहिके लागि हम तैयार भेल छी। देखियौ कनि डांस कऽ लेली तऽ हमरा कनि मन ठीक नहि छलै, तऽ कनि चक्कर आबि गेलै। और ई महानुभावके कोनो फिकरे नहि है, हरदम खाली फोन फोन फोन, हरदम फोने अबैत रहै है। हमरा घरवला सन बेसी केकरो नहि फोन अबितो, तऽ हम डेफिनेटली कहै छी। तऽ चलू अहाँ सबके लऽ चलै छी ई जनकपुरके जानकी मंदिरके प्रांगणमे, जतऽ हमर कवर शूट है और चालुओ भऽ गेल है। चलू कनिका शुरूमे चालू भेलै, हल्का हमसब शूट केलियै, ताहिके बाद फेरसँ रेस्ट केलियै। देखिए शूटिंग के क्रम में हमरा एकटा छोटू सा फैन भेट गेलै, तऽ ओकरा जोरे हम सेल्फी लेलियै ओकर स्टाइल में, एकदम भी स्टाइल में। आइ काल्हि के बच्चा सबके केहन केहन स्टाइल है हमसब बुझबे नहि करै छी, लेकिन ओकरा स्टाइल में ढलऽ पड़ी है। तऽ साथी सब ई कवर वीडियो हम कोलैब कयने छी कुटुम्ब बैंड के साथ, जे नेपाल के पॉपुलर बैंड है। तऽ अहाँ सबके ई वीडियो जे शूट अखन भऽ रहल है ओ भेटतै कुटुम्ब आर्ट चिप्स यूट्यूब चैनल पर, कुटुम्ब आर्ट चिप्स, तऽ जाकऽ प्लीज देख लेब। लाइट कनी कम करियो त सामने झिझा रहा है, झिझिराइते कैमरा के क्वालिटी। हाँ साथी सब शूट खत्म कऽ कऽ हमसब चलि एली ठके 12 साढ़े 12 बजे घर एली रूम में, और हम स्टाइल मारै छी देखियो। और ताहिके बाद एते हार्ड मतलब हमरा मेकअप लगै छलै एते भारी कि हम चलि गेली सीधा मुँह धोबऽ। और मुँह धोते धोते कनि हम अहाँ सबके देखाइयो देली कि हम केना मुँह धोइ छी से। देखियो फूलो भेल काजल से लथपथ लथपथ, अग्निपथ अग्निपथ, काजल से पूरा मुँह काला भऽ गेलै एकदम। तऽ देखियो बानर से कम नहि लगै छी हम। ओके तऽ चलू फटाफट मुँह धो कऽ चलि एली हम। आइ के दिन एहेमे बितलै, दिन भरि शूट कयने छलियै और रातिमे कवरके वीडियो आ शूट बहुत नीक लागल। जानकी माताके दर्शनो भऽ गेल। एते रातिमे हम जानकी मन्दिर कहियो नहि गेल छलियै। फर्स्ट टाइम छलै से एते रातिमे हम जानकी मन्दिरके प्राङ्गणमे छलियै। और ई महानुभावके देखियौ, ई अभी तक मुँह नहि धोने है। ओहो, हमरा दुनूके प्यार देखियौ। Okay, bye guys, thank you so much for watching my blog. Good night.